मुंह देखा ने। ए सखी, हाँ। मैं कहै छै ने पहले गोर लगा दो तब ना मुंह देखता है। हाँ। ए भाभी, चला दादी के गोर लाग ला। एने सुनी बुढ़िया, अस्थिर रवि समझली। हाँ गे बाबू, हम अस्थिरे छियो। प्रणाम माँ जी। आगे आगे। ए फूलो। हाँ। ए या बुढ़िया के छान देलिए, छोटका डेकची लेले जा। ए, फतवा ला शरम नहीं था, ला शरम नहीं था प्रति। यो यो सब बोले जैसे बतावत। एगे एगे बुढ़िया, एगे तू कुछ बता तो गरीब मजा। कुछ कर की आगे। एगे फूलो, की कहबो? की? एगे पुतहुआ कोन छियै गे? के देखल गेलै गे? ई तऽ छुट्टी काट। चुप चुप चुप, लाज नहीं छौ हैं? तोरा लाज शरम नहीं छौ? एगे एगे तोरा चुट्टी काटलक? एगे बाबू, तब की रह गे? नहीं जी, जेना तू औंठी हमरा देली कीन के, हाँ। ओकरो माय बाप देने हेतै प्रणाम कर में औंठी गिर गेलो बुझली। और की गिर गेलै गे? तब कहियो दती तभे ने, आज तक तो दूध के औंठियो बना के नहीं दलिए। एगे फूला। आ। एगे बाबू, मुंह देखाता। ठीक है, ए सखी, माय का मुंह दिखा दो। आगे माइक माइक। की बोले रे? आगे माइक। एगे एगे फूला, उचा चाट बनबै छै। चुप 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 भैया। मुंह का तोड़ दे। एगे तोरा चाट बतेलको? आय। कहलकै की हाँ। से कहियो माँ जी के 500 रुपया मुंह देखा लेबै। 500? तें हाथ एना केलको। एगे फूला। आ। एगे तू 500 कहै छी, एगे हम अपना पुतौआ के 5100 देबै गे, मुंह देखा ने गे। 5100? हाँ गे। ए भाभी, 5100 मुंह देखाई देता? आगे मागे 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 मा। की भेलो गे? एगे के परियारी गे, के देखे लगेले जन पिट्टा गे। की भेलो गे? एगे ए कनिया के तया कोन फरल। चुप चुप चुप। सोठे दे देबा के समझली। एगे तोरा जे बिदागरी कर के नाम लगो हमर पप्पा त गाम के आमे देखे के लिए आइलो रहे त लोग की के शर्म से आंख मिल ले छै, तू की करी रहे? एगे आ। ताके जमाना में हाँ। एगे आंख खोल के सबके नेहार नेहार देखे रहिए गे। केना क्या गे? केना? एगे पूरा उगार दे रे ने त पूरा। एगे माय सुनी। हाँ। बढ़िया से मुंह देखबै छौ, आशीर्वाद पुतोह के दिए ने त की कहे छौ पुतोह हमर साउस केहन हार जाइ छै ते केना केना कुदकै छै। अच्छा ठीके छै। ए बढ़िया से मुंह देखा दो अबरी। ठीके छै। ये फूलो। हाँ गे माँ। बड़ सुंदर छौ। आशीर्वाद आ दे देली? हाँ एगे बाबू, आशीर्वाद कौन नहीं दलिए गे। एगे एक कन्या जुग जुग जिया, भरि छप्पर फरिया। एगे फूला। आ। चल लेट भए गेलो। ठीके छै, चल। कबरो घर सजबे पड़तो। आहे चल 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 हे है भाभी जी, हे तो हमारा जे धरन चालन, हे तो हमारा ये धरन चालन, चल भाभी जी है तो हमारा जे घर रे गे। ए फुलकी देवी। हेलो, हाँ, की कहै छै? ए गोलकी देवी, अच्छा एगो बात बताब, हमर भैया भाभी जे गौना क्या कैले है हाँ। त मोटकी जे सब मांगलक सब कुछ दे देलिए। हाँ है, हम अपना भैया भाभी के बियाह में देलिए रहे। देने रहिए ने? हाँ, हम औंठी आज देलिए रहे। आज ओकर भैया भाभी अयलै या, तीनों बहन में ककरो पुछलकै एको बेर? ना पुछलक। हे सखी, की लेबह नहि लेबह, एगो दूब के औंठियो ले पुछलकै अभी तक? ना। नहीं पुछलकै। तोरा कह दै छियौ, आइ के बाद ओकरा साथ में तीनों बहिन में कोई न रहबै। ठीके छै। बुझल ने? अलग अलग बात जेबै घास ले। हाँ। आ नहि जे जेबह तऽ हमरा सासु कटि दियौ। ना, ना, अपना लाट नहि जेबै। नहि ने? ना। ठीके अपना छै। तीनों एके जगह रहबै। ठीके छै, अगर चलि गेलह आइ के बाद तोरा तऽ नहि बजेबह। ठीके आ छै। तोरो नहि बजेबह, बुझल ने? ठीक है, चलो। ए, सब तऽ हमरा कोन से चलि गेलै आ तू तीनों टा फुसुर फुसुर की बात करै छो? ए, ओकरा से पूछो, गोलकी देवी से। ए गोलकी देवी, एना आबो। ए सखी, की बात छै तोरा के गाल में फूलेने छो? हे, उ लमकी देवी से पूछा है, उ लमकी देवी। अच्छा, ठीके छै। ए छोटकी, ओकरा से, ओकरा से। तू कहै छौ ओकर नाम, ओ कहै छै ओकर नाम। ठीके छै। ए सखी, की बात छै तोरा के पूरा रुसल बात फूलल नहीं छौ? रहते, नहीं रहते बात से बताओ त। की बात? हमरा भैया भाभी के गौना का के भैया भाभी अइले हमर। जे सब मांगलो सब कुछ तोरा दे देलियो। देलियो ने? हाँ। कि नहीं देलियो? हाँ, देलो। देलियो। आज तोर भैया भाभी गौना का के लाया, एको बेर पूछला तीनों सखी में, चारों सखी में कोई, हे सखी, हमर भैया भाभी है दल के सामान नहीं लेबो, तोरा के देखियो ला, देखियो दला भी तो? देखो सखी, तू तो साथे में छो। भैया के चुमेलिए, बरेलिए, गोर बोलिए, कम से कम है छै नहीं कुछ त 10 गो रुपया दे दै छियै। नहीं रे रुपया त एगो दूध के औंठियो दे दै छियै। कुछो देलकै हमरा? कत्ती ले झूठ बोले छ? बुझे छै की कहबै ने तऽ तीनों सखी में कोई हमरा से ले लेतै, छीन लेतै। नहीं छीन ए, सकै। हमें झूठ नहीं बोले छी, सच कहै छी, हमरा कुछो नहीं देलकै। तोरा विश्वास नहीं छ? हम अपन कसम खा के कहै छी, कुछो नहीं हमरा देलकै। सही? तब। ए गोलकी देवी, जाने छौ, ई तऽ कहै छै कुछो नहि देलकै। कुछो नहि देलकै। सखी, कुछो नहीं देलकै हमरा गोर धोबाई में, बुझलो? नहीं भैया देलकै, नहीं भाभी देलकै। अच्छा, एगो बात बताओ, एगो हमरा के तीनों बहिन के एगो शर्त छै। की? पहिले हाथ पर हाथ दऽ। की बात छियै? छै ने? चलो, हाथ पर हाथ देलियै। हाथ पर हाथ दलह? हाँ। एगो शर्त ई छै कि तू अपना भैया भाभी के नाम से मजाके में एगो चिट्ठी लिख दो। चिट्ठी? हाँ। कथी ले है? बताबै छै, चिट्ठी लेके हमर घर जे करे जेतै ने, वो गेट पर के टांग दियो। लिख दिया चिट्ठी में, भैया सादर प्रणाम। बोला, आप अगर कोहबर करते हैं तो पत्नी के साथ नहीं, माँ बहन के साथ करते हैं। अगर आप खाना खाते हैं तो गौ के मांस, पानी पीते हैं तो गौ की रक्त, समझ लो? हाँ। इस चिट्ठी को पढ़ते हुए आप 12 बरस के लिए बनी चले जाएं। सखी, तुम सही बात बतेलो। हंसी मजाक में। लेकिन ई बात अपना के चार गोरे से पांच गोरे नहीं जानना चाहिए। कोई नहीं जानते। किया तो हमर भैया गुस्सा छै। ठीके छै, सुना, हम चिट्ठी लिख के जाइ छियै, भैया के कोहबर घर में दे देबै, समझलो? आ तोरा आर के जा। ठीक है, ए गोलकी देवी, चलो जा। यार। ए, जा, ए, जा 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 ना ओना जा ना तोरा आर के। यो मास्टर साहब, एक बार फटा क्या ना बोले छै कुछो? देखलो ना, तोर बहिन विदागरी भए गेलै, कम से कम एगो दूध के उठियो देलका तोर बहिन हमरा? ठीके छै। आगे राठी।